एक तो ससुर हम घिसिया दोसर कन्या बड़ तमसा हे दोसर कन्या बड़ तमसा। अहिना हाल होइत हेतै कन्या बड़ तमसा हेतै। भाय अहीं पकड़ा गेलियै। तो एक तो ससुर हमर खिसिया दोसर कन्या बड़ तमसा हमे के सार भेटल अछि एक नंबर पर चट्टा गे। एहि गीत के एहि लाइन के कम से कम 40,000 हमर माता बहिन सब रील बनौलखिन। फौजी बाबू अपने भाई के उखाही केलखिन। लेकिन बात तऽ से नहि छै, हमहूँ ककरो सार छियै आ सार सार संसार छै। आ सार के बेसी अपन बहिनोइ से दोसरे के बहिनोइ नीक लगै छै। एक बेर सार लए ताली बजा दियौ। तऽ सब छै ककरो ने ककरो। तऽ माय गे सार भेटल अछि एक नंबर पर छक्का गे। कहलखिन अरे बौआ सासुर के सब तेहने छौ तऽ सुनही न, तोरा कनिया नीक भेटलौ है? हँ से तऽ भेटलौ है। ओना तऽ कनिया बड़ सुन्दर मुदा छनि चालि छुछुन्दर। ओना तऽ कनिया बड़ सुन्दर मुदा छनि चालि छुछुन्दर। हमे गे सरहज मारे अन्हरिया में धक्का गे। एगो ताली नहि बजतौ? भऽ गेल जिंदगी खट्टा गे। लागे सरहज मारे अन्हरिया में धक्का गे। भऽ गेल जिंदगी। और कहलखिन जे रौ सायरो छौ? हँ एकटा एगो सायर सेहो अछि हिरनी जेना कटैया पछहिया बिढ़नी। एगो सायर सेहो अछि हिरनी जेना कटैया पछहिया बिढ़नी। हमर गार्जियन मुखिया जी जीबू बाबू तमसा के देख रहल छथिन। केहन सुंदर भजन गबै छलैया। जीबू बाबू तमसाहे छथिन। की गाबऽ लगलैया अहाँ सब हमरा।